रहब रूसल कतेक दिन भवानी जगत कल्याणी जीवन कोना बिततै माँ तनी तकियौ ने रहब रूसल कतेक दिन भवानी जगत कल। कक्का ढोरबा गोर लगै छिया। आ निके रहा निके रहा। की पढ़ाई लिखाई खत्म नहीं भेलो तोरा? खाली जे ग्रेजुएशन फाइनल करे के है ओके बाद बुझा खत्म भ जेतै। ओ अखन समय छ नै, पढ़ लिख के कोनो नाम रोशन करा, माय के नाम रोशन करा, सर समाज के नाम रोशन करा, ताकि गर्व से हमरो के सीना चौड़ा भ जात। हमरा गांव के एगो छेल से नाम रोशन केलक। तें दुआरे ने पढ़ाई लिखाई बढ़िया जकाँ कऽ रहल छियै ताकि अपन घर के नाम आ गांव के नाम जे ऊंचा करबै। हाँ बौआ, उ तो तोरा माय के धन्यवाद दै के चाही जे बूढ़ भ क तोरा केना केना क क पढ़ेलका एते आय, उ तो धन्यवाद दै के चाही ओहि बेचारी के। से बात तऽ छै कक्का, हमर माय जे है बेचारी कर्जा बियाम उठा उठा के हमरा पढ़ाई करबा रहल हन, लेकिन हमहूँ चाहै छियै कि आइ ने काल्हि नौकरी हासिल कऽ के देखेबै हम। हाँ बौआ हाँ, हमरो सबके मन खुश रहत। ठीक है, चलै छियै कक्का। ठीक है, जा जा। लेट भऽ रहल है। बुझक बेचारी चौरापट्टी वाली बूढ़ भ क तब अपना बेटा के एते पढ़ेलकै लिखेलकै, धन्यवाद दै के चाही ओहि औरत के। ढोरबा कमाइ छियै या ढोरबा कमाइ आइए अहाँ के जे 5000 रुपया कोन कोन अथी से देलियै धापन से हम अपना घर से चोरा के देली आ तब अहाँ देवे के नाम किया ले छियै? कनिया अरे जहिया पैसा कौड़ी होते अहाँ के पैसा दऽ न देब, हम दऽ देब। बैठू ना। कथी हम बैठे उठे नहीं अलियै, हम 5000 रुपया दै छै हमरा दिअ, हमरा पैसा के बड़ा जरूर। हमर घर लग चाय चोरी के मार मारलक, इहे कर लागे हम पैसा अहाँ के देली। आ ये कनिया अहाँ तऽ जनबे करै छियै कि हमरा घर में अखन कोई कमाई खटाई वाला नहीं है। आय धर दुनिया में एगो बेटा यऽ हो तऽ अखन पढ़ाई कर रहल है, बस इएह साल तक के छै कनिया। एहि बेर हमर बेटा के पढ़ाई फाइनल भऽ जेतै तऽ देखबै जाकर नौकरी चाकरी जे लगतै ने, कमाइते खटाइते तऽ सबटा कर्जा महाजन हम सधा लेबै। नहीं कोई कमाई खटाई वाला रहै तऽ केना पैसा ले लेलियै अहाँ ये? एतन से चाची चाची करै छी तऽ अहाँ सिक्का पर चढ़ल जाइ छी, हमरा पैसा दियौ कोनो पैसे। ये कनिया अखन कतबो जे हमरा गारि बात देब तऽ हम पैसा दऽ सकब अहाँके? कहाँ से पैसा कौड़ी देब? हम गाड़ी देबे टा करम, 10 टा गाड़ी देब। नहीं से करता है तऽ नहीं ली पैसा, नहीं ककरो आगे जा हाथ फैलाबे। आँय जे कमाई खटा वाला रहे से आदमी जाइ छै पैसा लेबे। अच्छा चुप रहू चुप रहू, अहाँ कनि आबै छी आबै छी हम। बजर खोसौनी नहि तन जाकऽ पैसा ले लेलक। कनिया हे दिउ ना, हम अहाँके 10 दिन में 15 दिन में दै छी आ से ले कऽ बैठ गेल। बजर खसै छै, कोर फूटै छै, कमाई खटाई के सकरता नहीं रहे तऽ नहीं जाइ केकरो से पैसा कौड़ी लाबी। आ ले लेलक आ ठुसकिया मार के घर में बैठ गेल। बेटा पढ़ै छी कहाँ दनी आ ये कनिया केकरा केकरा सब बेगरता नहीं लगे है, आय केकरा केकरा से नहीं काम लगे है कहियो कनी। अरे काम लगे छै से नहीं अछि केकरो से कर्जा महाजन उठाबेला। एलिए कनिया, हे मंगलसूत्र हमर वाला छै, एकरा लिअ बेच के अपन पैसा लऽ। हँ किया नहीं, जवानी के गहना जेवर से एनाहिते बेच बेच के खा लेब आ तब बाद में तऽ मुँह तकैत रहम। ये कनिया एहि मंगलसूत्र के राखे के आब की करबै हम? जब सोहागे नहीं रहले, सोहागे उजड़ गेलै तऽ मंगलसूत्र लऽ कऽ की करबै आब हम? जा ठीक है, हम जाइ छी तऽ जाब ने तऽ कथी करब? अहाँके घर रहे ला एलियै हम, पैसा लेने चली तैं एलियै मांगै ला। हे भगवान भगवती, हे दुर्गा मैया, बड्ड सब लोग से ताना भाना सुनै छी कि देखै छी हिनकर बेटा केना पढ़ाई पूरा करतन, केना नौकरी चाकरी करतन, लेकिन हे भगवान भगवती तोरे ऊपर सबटा, तुहा हमर बेटा के ऊपर तकिया, जल्द से जल्द बस हमर बेटा के पढ़ाई पूरा भऽ कऽ कोनो नौकरी चाकरी नीक लागि जाय तऽ हमरो सबके दिन दुनिया बदले। हे भगवान भगवती। या हो रामा ला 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 ला। मालिक कक्का एने आवत ना। मालकिनी कथी ला हल्ला केलखिन? देखिए की कहै छथिन। आवत ना, कनी काम छै। हाँ मालकिनी हाँ, धोन धान रखल छै, कनी उठा के फेंक देथु। अच्छा मालकिनी हम फेंक दै छी। अच्छा ठीक, फेंक दै छियै। हरे राम हरे। हे भगवान, हे भगवान, देखा अन्न देवताके कते अपमान करि रहल छै मलकिनी। आँय देखह, थारी के थारी फेंक रहल छै भात। आँय बुझल कथी लए लोक कमाइ छै एते? आँय इएह अन्नेके खातिर। आ एहि अन्नके एको रत्ती महत्व देने छथिन मलकिनी? लोक जतबे खाइ है ओतबे बनाबै है, आ से देख केना फेंकै है मलकिनी। हाँ मालिक काका, कुछ कहै छथिन की? हाँ मलकिनी, कहलियै कि एते एते अन्नके बर्बाद कथी लए करै छियै? कथी लए करै छियै? इएह अन्नके खातिर ने मालिक कमाइ खटाइ छै। आँय आ ताहि अन्नके अहाँ एको रत्ती महत्व दै छियै? नहि दै छियै। मालिक काका, कहलियनि कि भगवान भगवती के कृपा से हमरा कथी के कमी छै, सब कुछ भरल पूरल छै। अहाँके मालिक के एक बार कोनो चीज कहै छी लाबै ला तऽ पट्टे के पट्टे गिरा दै है। हमरा कोनो चीज के कमी नहीं यऽ। हाँ, अहाँके नहि मलकिनी कमी यऽ, लेकिन जेकरा कमी है ओकरा से जाके पुछियौ गन कि अन्नके महत्व की होइ छै। आ ताहि अन्नके अहाँ एको रत्ती महत्व नहि दै छियै, महत्व नहि दै छियै। मालिक काका, जे करैत होतै से। हम कहलियनि कि चाय बना के धऽ देने छनि, हम जाइ छी सुते ला, हमरा देह भसिया है। ठीक छै, जाउ। एको रत्ती समझलकै? एको रत्ती नहि समझलकै। आ इएह चीज सब देखतै मालिक तऽ मालिक खिसियेतै। खाइ छ ले, पानी ल। कहलियो नीकसँ खायल कर भरि पेट कऽ। देखै छी कुछ दिन से तोहर खाना पीनाइ पर ध्यान नहि छौ, लौटल जाइ छै देह हमर बच्चा के, गलल जाइ है। किया नहि खाइ छै रे बेटा? किया नहि खाइ छै मनसँ? आँय ना, पेपर के डेट निकलि गेलै हन, ताहि दुआरे तैयारीमे लागल रहै छै ने। अच्छा। ताहि दुआरे समय पर खाना पीना नहि खा पबै छियै। अरे बाबू, बढ़िया है। भगवान भगवती के कृपा से तोहर पढ़ाई बस अब खत्म होए वाला है, लेकिन तैयो बेटा खाना पीना पे ध्यान देल कर ना। आय देबै माय, खाना पीना पर ध्यान देबै, खाली पेपर फाइनल भऽ जाए। अच्छा। ओहिके बाद जे है निचैन एकर भऽ बाद तऽ जेबै। तोहर पढ़ाई खत्म भऽ जेतै ना? हाँ, खत्म भऽ जेतै। बढ़िया वाला बात है, भगवान भगवती के दया ना। से। हाँ रे बौआ, बाज ना। कहलियौ कि किछु पैसाके जरूरी छलै क। पैसा के? हाँ। हे भगवान, कहाँ से पैसा दिए हम? एगो रुपया हमरा जर में नहीं है रे बेटा। तू तो जनबे करे छी कि घर में कोई दोसर तेसर कमाई खटाए वाला नहीं छौ। आय तोहर बाबूजी हौ जे हमरा कमा कमा के देता। बेटा, हमरा पास पैसा कहाँ छौ? की करबह पैसा लग से? बुझ गे माय गे, पेपरमे खर्चा नहि होइ छै? आँय, ई तू ई बात हम तू नहि बुझि रहल छी, लेकिन जहाँ खर्चा बजरि रहलै हन तहाँके लोक नहि ने बुझतै ई बात। ओ तऽ पाइ लेबे करतै। 2-3 हजार रुपैआके देखी ने, व्यवस्था कतहु कर ने। से तऽ बौआ सही बात कहै छी। घरके मजबूरी दोसर किया ने गेलै कि केकरा घरमे की मजबूरी छै। जतऽ के जी फीस होइ छै से तऽ लेबे करे, मास्टरबा सब लेबे करे। तू आर खा कऽ निकलबै। अच्छा बाबू, तू खा, कनि हम देखै छी कतौ किया। ठीक है, जो। देखै छियै, कनि देखै छी केकरो से मांगि कऽ। ओनाहि तो लछत्तरपुर वाली जे हँ, ओकरा से 5,000 रुपैआ लेने रहियै, अखन तक कहाँ देलियै? कहाँ से देबै? जहिया तू कमेबह खटेबह तहिया जाके सब कर्जा सब एक फरछिएतै। बेर खाली नौकरी चाकरी हमरा हुए दे, सबके कर्जा बियाम झाड़ि देबै हम। चिन्ता मंगलसूत्र किया छलै करै? हमर वाला रखल, वएह मंगलसूत्र दऽ देलियै। कहलियै ला, बेच कऽ अपन पैसा लऽ लिहे। केहन बात कहै छी माय? बाबूके निशान मंगलसूत्र दऽ देली तू? अरे कर्जा वाली बाबू के? जब तोहर बाबुए नहि रहल तऽ हम मंगलसूत्र राखि कऽ की करबै? ओहि सब पर बात, ओहि सब बात पर ध्यान नहि देखा तू। हम देखने आबै छियै। तोरा जे उ चीज जे है जोगा के रखे के चाही। मजबूरी इंसान के कुछ भी करवा दे रे बेटा, कुछो करवा दे है। देखै छियै हम गाँव घर में। जल्दी जो। 2,000 रुपैआ देलकै मलकिनी। जाइ छियै, पुतहु हाथमे दऽ देबै, कहबै कनै तऽ नून तेल चलाउ आब। सुनै छथि? के छी? ढोरबाके माय? हाँ। की? कहलियै कि किछु काज छलै हिनका से। हमरा से किछु काज छै? हाँ। कहू ने, कोन काज? कहलियै कनि 2,000 रुपैआके काज जे चला दिहथिन तऽ बड़ नीक होइतनि। ओ, 2,000 रुपैआके? हाँ। ढोरबा देख। बुआके जनिते छथिन, पढ़िते छै, अभी कोन ने कोन परीक्षा छै, वएहमे कहलकै फॉर्म भर। आँय, हमरा पास पैसा कतऽसँ एतै? कर्जे बियाम लऽ कऽ बेटाके पढ़ा रहल छै। देखियौ, हमरा से पाइ जे मांगै छी, हम कोनो कमाइ खटाइ छी? आँय, अहाँ तऽ देखबे करै छियै, हवेलीमे जाइ छी, मलकिनीके हवे फूल तूल कमा दै छियै। तै अपन हमरा दैया, जेहा किछु दैया अपन उएहसँ गुजर काटै छी। हम हिनकर पैसा लौटा देबन, फेरो लौटा देबन। हमर बेटा के लास्ट में पढ़ाई होइए के बाद नौकरी चाकरी लागि जेतै। नौकरी चाकरी जब लगतै तऽ सबके पैसा हम दऽ देबै, सबके पैसा दऽ देबै। बुझियौ 2000 रुपैआ आइ मलकिनी देनहिए छलै। अच्छा अब केहन बात बाजि देलहुँ, आब तऽ हमरा बेबस भऽ गेलहुँ। की करिए, बेबस भऽ गेलहुँ। लास्ट टाइम छै, अगर अखनी जे प्यार पीछे कर लेतै तऽ फेर जिंदगी भर ला बर्बाद भऽ जेतै। ओते पढ़ाई लिखाई कोन काम के, ताहि दुआरे कहलियनि हँ। 2000 रुपैआ देलकै मलकिनी, कहलियै जाइ छियै पुतोहके हाथके दऽ देबै। अच्छा नहि तऽ पुतोहु हमरा खोजैत रहै है पाइ, कहै कतऽ रखलखिन पाइ, कहि देथिन कि दऽ देलियै हो चौरापट्टी वाली के, तें दुआरे। लिअ ने तऽ 2000 रुपैआ मलकिनी गानि के देबे केलकै। अच्छा लिअ, धन्यवाद बहुत बहुत। चलू हँ कहलहुँ आँय ढोरबाके माय, की कहै छथि? ओते कर्जा महाजन नहि उठायल करू सिर पर। अरे के यऽ अहाँके कमानाहार, कमा सुता यऽ नहि कोइ। आँय आब बुझबे करै छियै, घरोवला तऽ नहि यऽ, तकरा पर अहाँ छहर माहुर करब। आँय कमा खटा के देत तऽ ऋणिया महाजन सधायत। अरे भगवान भगवती करते सब कुछ ठीक होते। हमर बेटा जे कमाए लगतै तऽ सारा दुख दर्द हमर दूर भऽ जेतै। कमेतै कमेतै कमेतै। बौआ हेलो एला? हाँ बेटा, काका से ले लिया 2000 रुपया। हाँ ला ला, जाके जे करे के है से फॉर्म तोरम की भरबा भरि लिहा। चलै छै ना जुग जुग जिया हमर लाल। गोर लागै छै काका। जा जा जा, फालतू पैसा नहीं खर्चा करिहा कतौ, जा। खाली आशीर्वाद दहक तू सब, जे हमर पढ़ाई कंप्लीट भऽ जाए। अरे हमर सबके आशीर्वाद तोरा साथे रहता, जा चलै छी जा। कहलहुँ ढोरबाके माय, हाँ बेटो आब तऽ जुआन भऽ गेल, आब किया नहि एकरो शादी बियाह कऽ कऽ घरमे एगो पुतोहु लऽ आबै छी। अपने तऽ बूढ़ ठेर भेलहुँ, पुतोहु आबि जायत तऽ कऽ धऽ कऽ तऽ कमसँ कम देत, आँय सेवा पानी तऽ करत। अखन तऽ जाकऽ हमर बेटाके पढ़ाई लिखाई खत्म होते, एकर बाद चाहे हमर बेटा जब अते पढ़ल लिखल तऽ नौकरी चाकरी न करब तऽ हम किया शादी बियाह कऽ के ओकर गलामे फाँस दिए। जहिया मन होते हमर बेटाके तहिया अपन शादी करते, हम नहीं कुछो कहबै। अरे घर के काम काज ला के सोचे गेलै हँ, टुघरते टुघरते हम कर लै छी, कोन बड़का हमरा पहाड़ तोड़े जाइके है। हाई तऽ बुझबे करै छै, जा हमर बेटाके नौकरी चाकरी होते तऽ ओहुना हम धन लागब खुशी के मारे। चलू ओहुना धन लागब। चलू अब अहाँके मर्जी, हम सब तऽ कहबे करब। अच्छा जा चलै छी, घरमे काम काज कर लै छै। देखहक ई बेचारी मुसमात भऽ कऽ कर्जा महाजन उठा उठा के बेटा के पढ़ा रहल छै। ये कहाँ छथिन ये दोस्तिनी? की भेल नक्षत्रपुर वाली? गेदाय गेदाय अभी अहाँ सुतले छियै? की कहै छी? गरमे गरमे राजमा के सब्जी है, लिया खाए। कहले राजमा के दोस्तिनी के सब्जी? हाँ बुझौ राजमा के सब्जी तऽ हमरा बड़ा नीक लागैया। अहाँ बुझैत रहै छी कि हमर की की पसंद छै। तै ने अहाँ ला ले के अयली हर राजमा के सब्जी बनेला के लिए दोस्तिनी के दिए दिया, अबै दिया। छियै। अये मंगलसूत्र बनबलियै ये, बड़ा सुंदर मंगलसूत्र या। दूर जाउ, हम कहाँ बनबै। बैठू बैठू। कहलियै हाँ। ओ ढोरबा के माय नहीं है? ओ डरबा के माय बुढ़िया जे है? हाँ तो ओकरे 5000 रुपया देन छलियै अपना घर ला से चोरा के। बाप रे बुढ़िया के हाथ बड़ा भारी, मांगते मांगते थाकि गेली, नहीं दै छलैया। गेलियै खूब बेज्जत कैलियै, नहीं रहला के पैसा तऽ इएह मंगलसूत्र देलकै हन। ये बड़ा नीक कैलहुँ अहाँ, बड़ा सुंदर मंगलसूत्र, हमरा तऽ जीवे गिर गेल ये। कहली ई मंगलसूत्र हमरा 10,000 में दऽ दिअ ने, हमरा बड़ा नीक लागैया, हम जे पहिरबै तऽ हमरा पर बड़ा खिलतै। अहाँ अहाँ मुँह में दीवार लागल, हमरा पर खिलतै जे ये केते अथी से तऽ ई हमरा एगो मंगलसूत्र भेल आँय। ओ 5000 रुपया नहीं लगैते, नहीं बुढ़िया के बेइज्जत करती तऽ इहो बुढ़िया के घंट में से नहीं निकलते। ये दोस्तिन की कहू, जितना बुढ़िया के गहना जेवर जे छलैया हाँ। सब बुढ़िया बिलटा देलकै। ओ बेटा के चक्कर में बर्बाद भऽ गेलै। हाँ बेटा के पढ़ाते लिखाते बर्बाद भऽ गेलै बुढ़िया। जाइ छी दोस्तिनी तऽ ठीक हे छै। राजमा के सब्जी खा लेथुन। अरे टिफिन हाँ, लऽ हम कऽ खा लेब खा लेब। हाँ। हे माँ भगवती, ई बुढ़िया के कहियो हमरो घर पर भेजिह। आइ हम एते खुश छियौ कि कहल नहि जाओ। की बात रे बौआ, माय। केना एते खुश छै? तोरा आशीर्वाद से आइ हम हाईएस्ट नंबर से पास कऽ गेलियौ, हमर ग्रेजुएशन आइ फाइनल भऽ गेलौ। माय तोहर ग्रेजुएशन फाइनल भ गेलौ? हाँ। हे भगवान भगवती, हे भगवान भगवती, तोहर लाख लाख धन्यवाद, धन्यवाद तोहर। आइ हमर बेटा पढ़ाई में पास भ गेल, पढ़ाई में पास भ गेल। अब बस माता रानी, हे माता भगवती, बस हमर बेटा पे एक नजर तकियो, एगो नौकरी चाकरी बस लग जाए तो अपने दिन दुनिया हमरा सबके बदलत, हमर बेटा के दिन दुनिया मैं बदलत। अब नौकरियों के लिए सोचे नहीं पड़तो। हाँ। बैंक अधिकारी राघव सर से हमरा बात भेल छलै का। अच्छा। हाँ, जे तुमको ग्रेजुएशन फाइनल हो जाएगा ना, हाँ। तो तुमको नौकरी दिलवा देंगे। कहने छथुन? आ गांव घर में कतेक आदमी के नौकरी दिलेने छथुन। पहले दिए हाँ, छथुन? तो हुनको बढ़िया बात बजलिए छै। हन। हाँ। ओहो एथुन अंगना में। आ नौकरी के बारे में बात करता तुम हमरा से। ओ चलो निक बात है कि भगवान भगवती के कृपा से नौकरी चाकरी भ जेता त गोरवा जी निक है। वाला बात है। ओ सर। जी जी। सर आ गेलै, सर, सर आ गेलै। यही घर आपका है? हाँ सर। हाँ, पूछते यहाँ हमर पूछते। घर भेलै। पैसे पैसे। ये माता राम हुए आपका? जी। हाँ, यहाँ हमर खुश रहो बूढ़ी माता बौआ। भेलखिन। खुश रहो। कहली बौआ ताकि एक नजर हमरा बेटा पर ताकियो, आब हमर बेटा के पढ़ाई तऽ पूरा भऽ गेलै, कनि एक नजर ताकियो, कनि दया करियो, अहीं सब तऽ छी, हमर बेटा के नौकरी चाकरी लगा दिअ, लगा दिअ नौकरी चाकरी हमर इसीलिए तो बेटा आया के। हूँ माता राम, जो इनका देखिए अच्छा डिग्री से इन्होंने पास किया है। हाँ। ग्रेजुएशन में आप किए थे ना? जी सर। जी जी, तो इसीलिए इनका जॉब है, लेकिन वही कुछ लगेगा इसमें आपको। कितने लगते सर लगभग? लगभग 2 लाख, 2-2.5 लाख रुपया आपको लगेगा। 2-2.5 लाख रुपया? जी जी। 2-2.5 लाख रुपया ये कहाँ से देवा? अरे बौआ ढोरबा, मैं सब कुछ तो ठीक छौ, लेकिन जी पैसा कहाँ से लेबही? अब हमें 2-2.5 लाख रुपया कहै छथुन बौआ लगता है। आय मैं देखी एक बेर के बात है, कतौ से कर्जा बियाम उठा के हमरा आन थे, एक बेर खाली नौकरी हमरा लगे दही का, सब आदमी के पाई हम सधा देबै पाई पाई के। शुरू से लऽ कऽ तोहर पढ़ाई लिखाई सबटा तऽ कर्जे लऽ लऽ के करबेलियौ। आय केकरो से 5,000, केकरो से 10,000, वएह कर्जा में तऽ हमर घर गहना गाय माल सबटा बिका गेल रे बेटा, खाली बस ई घरारी बचल छौ, एहि के अलावा कुछो नहि छौ, आब की करबे? मैं केहन तू बात करै छह क? आय ई पढ़ाई के चलते हमरा कते जे है मेहनत करे पड़ल हन, आ तू कर्जा कते उठा उठा के हमरा जो है पढ़ेला लिखेला। आय अगर जे है समय पर तू पाई नहीं देबही तऽ हमरा नौकरी नहीं हेतै, तऽ ओ सब बेकारे ने भऽ गेलै पढ़ाई लिखाई। जो करना है जल्दी कीजिए, एक ही सीट बाकी है। बौआ यो है बड़ी मेहनत से अपन बेटा के पढ़ाना लिखाना कर्जा बियाम ललक, यहाँ सोच के हमर बेटा पढ़े छला कि पढ़ लिख के आगे जाके नौकरी चाकरी कर, बड़ नीक पढ़ लेलकै लिख लेलकै, लेकिन अब नौकरी चाकरी में तो अहाँ कहै छी कि हते रुपया लगतै, 2-2.5 लाख रुपया कहाँ से लेबै? एगो दूगो रकम छै। देखिए माता राम, एक आपका तो पहले से माथा पर बौआ कर्जा बहुत है, वो तो है, लेकिन घर में कोई कमाई वाला नहीं है, कोना कोना के अकेले हम पढ़ेली बेटा के से हम नहीं जाने छी, हम अहीं कहियो 2-2.5 लाख रुपया कहाँ से लेबै बौआ, कुछ करियो कनी। इसमें हम क्या कर सकते हैं, जो ज्वाइनिंग फीस है वो तो लगेगा ही। क्या ढोरबा जी, तो आप लोग डिसाइड करके आप क्लियर होइए, और फिर यदि आपको चाहिए जॉब तो आइए ऑफिस पे। ठीक है, हम चलते हैं। ठीक है सर, लेकिन इस सीट दोसर के नहीं देबै, इस सीट हमें हाँ, तो चाहिए। आप कंफर्म होइए ना, मुझे कल आप मिलिए ना ऑफिस पे आके। ठीक है सर, चलते हैं। व्यवस्था करै छी पाई कौड़ी के, ठीक है। पेपर और पाई साथे में लऽ के आयब। ठीक है ठीक है, चलते हैं। ठीक है सर, ठीक है। मैं एक बार किया तू जे है अति हल्का कर रहल छी तू, हमर रे हौसला बौआ, के। अब तो है कहीं की कर सकै छी हम, की कर सकै छी? सबसे कर्जा लऽ कऽ माथा पर अते ने कर्जा भऽ गेल हँ कि केकरा से मांगे जा, बस कोनो घरो गहना नहीं है, बस बचल तऽ खाली ई घरारी एकटा इएह हो रे बाबू, अब तोरा जे करे के हो से करे, घरारी के बेच चाहे राख, तोरे हाथ में छौ। अखनी जे है अगर ई घरारी के जे बेच लेबही तऽ कहाँ जाके रहबही? एक बेर तू कर्जा उठा के ला, महीना में सब कर्जा हम जे चुका देबै। ठीक छै। पढ़ाई कथी ला करै छी? नौकरी चाकरी ला ना। आय आ नौकरी समय में जे पैसा कौड़ी देबही तऽ ओहो नौकरी हाथ से चलि जेतौ। कोई बात नहीं, हते कहै छै तू जाइ छी देखै छी गाँव घर में केकरो ला, अगर दै है कोई हमरा ते पैसा तो ला के तोरा देबो। सही में कहै छी कि कुत्ता के नेंगरी के केतबो सीधा कऽ दियौ तऽ सीधा होय वाला नहीं है। जेनाहिते टेढ़ रहत तेनाहिते टेढ़ रहै। आ बुझियौ मलकिनी के एहि भात खातिर कते हम कते दिन नहीं कहलिए, कहलिए कथी लए अन्न के बर्बाद करै छी, जतबे खायके हुआ ओतबे बनायल करू। आ तैयो देखक मलकिनीके, आँय, जहिया जहिया आबै छै तहिया तहिया देखै छै एक छिटा अतः भात गिरले रहै है। आँय, फेर एकरा कहै छै मालकिनी छियै। हाँ मालिक काका। कहलहुँ अहाँके यादत नहि छूटत। आँय, देखियौ तऽ फेर यहाँ भात गिरा देलियै। आँय, एते एते अन्न जे फेकबै कथी लए एते बर्बाद करै छियै यहाँ? मालिक काका एक बात हमरा कहथिन, हमरा कथी के कमी है जे हम अन्न पानी जोगा जोगा के रखबै? आँय, हिनका तऽ सब दिन कहै छियनि कि भगवान हमरा कते देले है सब चीज, तऽ हम फेकबो करै छी आ बनेबो करै छी। अन्न के कखनो अपमान नहि करे के चाही मलकिनी, नहि तऽ इएह अन्न एक दिन जाकर तड़पाबैत रहै छै। आँय, कखनो अपमान नहि करे के चाही अन्न के। अन्न देवता समान होइ छै। आँय, आ ओकरा फेकै छियै, बर्बाद करै छियै। एते एते बर्बाद केला से की हैत अहाँके? मालिक काका एक बात कहथिन, ई काम करे ला आबै छथिन कि हमर सामान देखे ला आबै छथिन? केने की फेकल है नहीं फेकल है, हिनका की टेंशन होइ छै? हिनकर जे काम छन करथिन, अपना घर जाथिन। हमर जे काम है हम अपन करै छी। सही बात कहलियै मालकिनी, सही बात कहलियै। जे हमर काज है कल से काज करे के ये, झूठो में हमर हमर के बात में रहब लागल तऽ ठीक नहीं बात छै। अपने छथिन घरवा के में? हाँ। कतऽ एम्हर एलहुँ हवेली दिस? कहलियै कनि मालकिनी से कुछ काज छलै हन, रहत ने कनि बात कर देथुन ना। कथी बात कहू ना। बात कथी रहते, ढोरबा बौआ के ना हाँ नौकरी चाकरी लगे वाला छै। हाँ। लेकिन ओहिमे दुविधा में फंसल छी एहि दुआरे। कथी दुविधा में? कहे 2-2.5 लाख रुपया लगते। 2-2.5 लाख रुपया एगो दूगो तऽ नहीं है जे हम कतौ से आनि दिए, ताहि दुआरे मालकिनी पास एलियै। ई तऽ काम करै छथिन ना, तऽ कनि चलि के कहथु ना दऽ दै ला पैसा। हमर बेटा कहे कमेबै नौकरी भऽ जेतै तऽ हम सबटा पैसा सधा देबै। देखियौ ढोरबा के माय, बात एहन छलै कि एगो दूगो रुपैआ के तऽ बात छै नहि, 2-2.5 लाख के बात छै। हो बात बुझै छियै हम। अगर नौकरी चाकरी नहि भेलै तकर बाद की करबै अहाँ? नहि नहि, एहन नहि करथुन, एहन नहि करथुन, भगवान भगवती के कृपा से सब होतै। देखियौ हम नहि कहै छी, दुआ करियौ माता रानी से कि हमर बेटा के नौकरी चाकरी भऽ जाए। एना नहि कहू, बड़ मेहनत से पढ़ल लिखल एते छथिन घर वाला। नहि कानू, नहि कानू, कोनो कोनो कृपा नहि कानू। देखू जब एलहुँ हन दरबार में तऽ अपने बात करियौ मालकिनी से, बात करियौ। हम तऽ छेबे छी बात करै लए, हम तऽ अहाँके मालकिनी बात करू। मालकिनी। ओ माताजी केना केना एलखिन अपने? कहलियै कनि किछु काज छलै। कोन काज? ई तऽ बहुते अहाँ लगबै छी ढोआ रुपैआ ब्याज पर। से तऽ हम लगाबै छियै। तऽ कनि कहली कि 2 लाख रुपैआ के हमरो कनि मदद कऽ दिअ, दिअ कर्जा। 2 लाख? हाँ। अरे 10,000 5,000 मांगती रह तऽ दैयो देती रह, अहाँके 2 लाख रुपैआ हम कोना दऽ देब? बात एहन छै मालकिनी कि देखियौ हमर बेटा के नौकरी चाकरी लगतै, ओ नौकरी वाला ऑफिसर कहै छथिन 2 लाख रुपैआ लगतै, ताहि दुआरे कहलहुँ। देखू यहाँ 2 लाख के बात हो रहा है, 2 लाख रुपया हम एना नहीं दे सकली है। आजकल तो केकरो पर विश्वास नहीं है, आजकल तो बाप बेटा पर विश्वास नहीं, तो हम अहाँ पर केना विश्वास करू कि अहाँ हमर पैसा सदा दे? मालकिनी हमरे घर एनांका है, दऽ दियौ ना है तऽ दियौ, हम गारंटर बनै ला तैयार छी। देखियौ मालिक कक्का, अहाँ जे 2 लाख रुपया दिला देबै आ मान के ई नहीं सधा पेतै तऽ अहाँ कतऽ से सधेबै? अहाँ तऽ हमरा यहाँ काज कऽ कऽ के दिन काटै छी। आँय, से तऽ अपन स्थिति पहिले देखू ना, तब दोसर के गारंटर बनब। नहीं विश्वास या ई बेचारी दऽ देतै, दऽ देतै। अच्छा ठीक है, अहाँके विश्वास या तऽ हमर एगो शर्त रहतै। कथी शर्त? हिनकर जे जमीन जत्था है से पहिले जते कागज पत्र है से हमरा ला के दऽ दो, तब इनका पैसा देबै। मालकिनी जमीन जत्था कहाँ से एतै एहि बेचारी के? जे हो जमीन जत्था चललै से हो घर वाला बेचारी के मारलै, उएह में सबटा बिका गेलै। अरे तऽ अब एकेटा बचि गेल है गन घेरारी। घरारी है ना? हाँ। घरारी के जते कागज पत्र है सबटा हमरा दऽ दो, तकर बाद हम देबै। कियाकि हमरा पास कोनो प्रूफ रहतै ना कि हाँ ई चीज हम रखले छी तऽ हिनका दऽ देबै पाइ। कोई बात नहीं मालकिनी, कोई बात नहीं, हम घरारियो के पेपर सब लऽ कऽ आयल छी। घेरारी के कागज सब लऽ कऽ आयल छी? हाँ, सबटा कागज पत्र लऽ कऽ आयल छी। बुझी कियाकि वो जमीन जथा पता हमर बेटे न रहतै, आ जब ओकरा भविष्य के खातिर हमरा वो गिरवी रखऽ पड़े है तऽ कोई बात नहीं, कोई बात नहीं। देखियो सोच समझ के देखू ढरवा में, सोच समझ के कागज गिरवी राखू। सब सोच लेने छी। अगर नहीं सधा पेबै तो ओहि जमीन पर कब्जा कऽ देत, घेरारी पर कब्जा कऽ देत। सब बात सोच विचार कऽ हम एलहुँ हन, सब बात मालकिनी। हाँ। एहिमे जमीन जथा के सबटा कागज पत्र छै। आब तो रुपया देथिन ने 2 लाख। हाँ हाँ, आब अहाँके 2 लाख रुपया दऽ देब। कहली मालिक काका, अहाँ बैंक चलब हमरा साथे, हम ओतऽ अहाँके बैंक से पैसा निकाल के दऽ देब, अहाँ हिनका दऽ देब। ठीक छै। ठीक छै। बहुत बहुत धन्यवाद मालकिनी। ठीक छै। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है माताजी, जाउ। चलै छी, चलै छी, चल। आब तऽ भऽ गेल। हाँ, आब बस निके निके हमर बौआ ढोरबा के नौकरी लग जाए है माता रानी। सर जी, बहुत आशा और विश्वास के साथ ई 2 लाख रुपया के व्यवस्था कऽ के लेलहुँ हँ। अच्छा, इसमें पूरे 2 लाख है? जी सर। जी। हमर माँ जे छै घर गिरवी रखि कऽ आ तब ई 2 लाख रुपया देलखुन हँ। देखिए आपका सारा सिचुएशन देखिए, लेकिन आप निश्चित रहिए, घबराइए नहीं, समझिए आपका जो नौकरी है ना वो मिल गया आपको। कते मेहनत से बेटा के पढ़ेलो लिखेलो, कते कर्जा बियाम लऽ कऽ देली हन कि अपन बेटा के नौकरी चाकरी लागत। आ भगवान भगवती के हाथ में है, कहिया नौकरी लगतै, केना लगतै, नहीं लगतै, के देखने है, के देखने है के। दाई गे दाई, आजकल के जमाना ऐसन आ गेल है कि आदमी सब घर द्वार जमीन जथा बेचे पर आ गेल है। कल युग में कहीं पर नौकरी पड़ल है से भेट जतै। हे माता रानी, अब तो चारों बगल से लोगों सब हमरा ताना मारा लागल, ताना मारा लगल किया कि सब देखने ही कते अथी से कर्जा लऽ लऽ कऽ, कर्जा लऽ लऽ कऽ बेटा के पढ़ैलो लिखैलो, ओकर नौकरी के खातिर हम कर्जा हते उठा लेलो कि हमार बेटा के नौकरी हो। हे माँ भगवती, हे माँ दुर्गा, बस तोहरा से एतबे विनती है कि कहुना हमार बेटा के नौकरी लग जाए। अगर हमार बेटा के नौकरी लग जाता माता रानी, तो नवरात्रि में हम छाती पर में कलश बैसा के 9 दिन उपवास रखब। हर साल माता, हर साल अपन नवरात्रि में छाती पर कलश बैसेब। मैं हमरा नौकरी भऽ गेलो, हमरा नौकरी भऽ गेलो। मैं हम साहेब बन गेलियो, अब साहेब बन गेलियो मैं। तोरा नौकरी भऽ गेल? हाँ। हे भगवान भगवती, हमर पुकार सुन लेला, हमर पुकार सुन लेला। हाँ। नौकरी लग गेल तोरा? माता रानी के कृपा से हमरा नौकरी लागि गेलो, लागि गेलो। तोरा आशीर्वाद से। हाँ। जय हो माता रानी। आई बहुत खुश छियो मैं, हम बहुत खुश छियो। तकला हमरा बेटा के ऊपर तकला। हाँ, लेकिन जहिना हम कहलिए कि हमर बेटा के नौकरी चाकरी लग जाता तो छाती पर में कलश बैसेबा। हाँ, हर नवरात्रि में छाती पर कलश बैसा के तोहर पास रखबा। सब दुर्गा मैया के कृपा छै, सब दुर्गा मैया के चमत्कार छै रे बौआ, सब हुनकरे चमत्कार छै, हुनके चमत्कार से तोरा नौकरी चाकरी लग गेल। हाँ बौआ, आइए हमरा निकले के छै नौकरी पर। निकले के छै? हाँ। कहाँ जेबह से? पटना हमरा पोस्टिंग भऽ गेल होमे। पटना? ताहि दुआरे हमरा आब ओतै रहे पड़तै आ ओतै से नौकरी करऽ पड़तै। रे बाबू, हे तू की बाजि रहल छै? घर में बस दुनू my बेटा छलो हन, हम तो देखबे करे छी हम केहन भेलो, कहिया हमर शरीर गिरत कहिया नहीं गिरत के देखने है। तू जे पटना चल जेबह तो हम केकर मुँह देख के रहब, केना के रहब? मैं तो आब की करबही, जे नौकरी के खातिर एते पढ़लिए लिखलिए, ग्रेजुएशन फाइनल के लिए, अब सरकार जे कहते आपको जो है पटना रहना है, चाहे दिल्ली रहना है, चाहे बम्बई रहना है, तो वहाँ जा ही पड़ते ना, से तो अपना हाथ में नहीं ना है। से तो सही कहै छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा, जहाँ जाके छो छो हमेशा धन धनाइत रहबे, हमेशा जनैते हते दुख सह के तोरा पढ़ेलियो लिखेलियो, तहिना कोनो गम नहीं हमरा। तू जा, जहाँ तोरा नौकरी लगल तू ओतै जा, हम रहि लेबै, रहि लेबै। गाँव घर में लोग सब छै ना, गाँव समाज के लोग सब छै ना, रहि लेबै। हाँ चल चल आब। गेदाय गेदाय, ई हम की सुनलियै, ढोरबा के नौकरी भऽ गेलै। एते पढ़ल लिखल आदमी घर में बैठल बाबू भैया के बेटा सब, आ ई भिखमंगा के केना नौकरी हो गेलै। हम ने ई बात जाइ छी दोस्तिनी के कहैला। गोर लगै छी। अरे बाबा, तोरा देखले बिना केना रह, केना तोरा देखले बिना रह। फेर देख नहीं ना कान ना जात करे लोग हंसी खुशी से विदा करे है बेटा के, आ तू कोनै छे? त हमरो हृदय दहल रहल ह। नहीं, हम नहीं करबे, हमर बेटा कमजोर नहीं पड़ते। जा तू जा। जे हौसला के साथ तू हमरा पढ़ेला हन लिखेला हन, आय अब नौकरी के काबिल बनेला हन, त हमरा खुशी मगन से विदा कर मैं। अब जा जा, आशीर्वाद दे। निके निके रहेगा, टाइम से खाल पील करिए, अपना पे ध्यान दिया। याद आई तो बूढ़ी माँ के फोन कर लेल करे बेटा। ठीक है मैं फोन कर ले, हम बराबर फोन कैल करबो। अब तू अपना जे है पर ध्यान रखिए, टाइम से ख्याल करिए। जा जा, ठीक है चले छो। जा जा। एगो बात सुनलखिन हँ? कोन बात? उ ढोरबा नहीं हँ? हाँ, ओकरा नौकरी लागि गेलो। हैं? ढोरबा के नौकरी लागि गेलै? हाँ ये। है बा, ई सब बात झूठ है। नौकरी कहाँ से लागि जेतै? हम अपना कान से सुनलिए हँ जे नौकरी लागि गेलै, नौकरी पर गेलै हँ, हम देखलियै यऽ। आ हम की कहै छलियै, मार ताना मार छलियै कि बुढ़िया के बेटा के नौकरी लगतै, बुढ़िया पागल हो जमीन जथा बेच के बेटा के पढ़बै है, आ से देखियौ नौकरी लागिए नहीं गेला। रे बेटा ढोरबा, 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 गंगा जल पीबू। नहीं नहीं, गंगा जल पीबू। ढोरबा, ढोरबा, ढोरबा के बजा दे। सबके बेटा दिह, लेकिन एकरा एहन बेटा केकरो नहीं दिह। आई बुझा साल भर भ गेलै नौकरी पर गेला, आ से एको बेर घुमो के तक नहीं एलै, आ नहीं फोन करै छै कि हमर my केहन या नहीं या, नहीं देखै लए आबै छै, नहीं फोन तैयार करै छै। केहन कसाई निकलि गेलै एकर बेटा। ढोरबा, जै बेटा ले कबला पाती केलकै, जै बेटा ले नवरात्रि में 9 दिन कलश लऽ कऽ हवे पड़ल छै, ओहि बेटा के एको रति माया दरेग नहीं, माया दरेग नहीं छै। जै बेटा ला दुख सुख काटि के बेचारी पढ़ेलकै लिखेलकै, एतऽ तक कि गहना जेवर सब सब घर सब गिरवी लगा के ओकरा पढ़ाई में खर्चा केलकै, आ से बेटा देखक केहन कसाई निकलि गेलै, केहन कसाई निकलि गेलै। हमर ढोरबा के बजा दे, हमर ढोरबा के बजा दिया ने। कोन बेटा ले? हम अपन बेटा के देखे ला चाहे छी। कोन बेटा के नाम जपै छी अहाँ? ओहि बेटा के जकरा नौकरी लगते मातर my के बिसरि जेतै। ढोरबा, बेटा के नाम नहीं लिया, ओ तऽ तेहन कसाई निकलि गेल। ओकरा हमसब फोनो करै छियै तऽ फोन काटि काटि दैया, फोन काटि काटि दैया, एको बेर जवाब नहीं दैया। जहाँ काका हमर my केहन छै नहीं छै। आई देखियौ बेटे खातिर नहीं नवरात्रि केने छै, दुर्गा माता के पाठ करै छियै। माता आ ओकरा चक्कर में देखियौ पानि के बोतल टांगल ये, अपन कलसा लेने छी अहाँ। हमर बेटा दैबा हो दैबा, हमर बेटा एहन बेटा माता रानी हमर बेटा के बजा दिया, हमर बेटा के बजा दिया। बेटा के बजा दू? बेटा के तऽ फोन करै छी, कहाँ उठाबैया, काटि काटि दैया फोन के। आ उठेबो करैया तऽ कहैया तहन हम बिजी छी, बिजी छी। लोक एते बिजी भऽ जेतै काम में जे अपन my के तक बिसरि जेतै। आय अहें कहियौ आ ढोरबा की कहै छी? हम कते देर रहबै बेचारी लग बैसल? आय कते देर रहबै? हम तऽ गौआ घरुआ छियै, हमरा रहल नहीं गेल तब एहि बेचारी लग आबि के बैस गेलियै। एहि बेटा रहितै लग में तऽ कते नीक लगतै इहो बेचारी के। ओकरा शोग में नवरात्रि से पहले खाना पीना सबटा त्यागि देलकै। आ देखक नवरात्रियो में आब 9 दिन सहल है। की करू हमर बेटा अयतै। चुनाल काका है आंगन में? हाँ डॉक्टर साहब। पानी खत्म नहीं हुआ है? कहाँ पानी अखन। काका सुनिए, ये ना हो कि उनसे दुन हो जाए। हम तो कहते हैं कि छोड़े और कुछ खिला दीजिए, और नहीं तो ये मर जाएगी। केना हम व्रत अकरा भंग कऽ सकै छियै, केना भंग कऽ सकै छियै? अरे शरीर रहेगा नहीं तो व्रत करके क्या फायदा है? हाँ एते बात हमहूँ समझेलिए, लेकिन समझे के हम समझे के कोशिश नहीं केलक। देखिए काका, काका कहलकै हमर बेटा के कोबला या नौकरी वो तो लागे बात से पहले ठीक है। बेटा के कोबला कऽ देलकै। ठीक है काका, हम समझ गए, वो बात ठीक है। अरे गाड़ी में जब तक डीजल पेट्रोल होता है तब तक गाड़ी चलता है, नहीं तो गाड़ी अन्यथा बंद हो जाती है। शरीर में कुछ रहेगा नहीं तो शरीर जिंदा कहाँ से रहेगा, मर जाएगा ना। इधर आइए आप, इधर आइए, इधर आइए, इधर आइए काका, इधर आइए, उठ के आइए इधर। हैया आबै छी डॉक्टर साहब। इधर एक बात हम बताते हैं आपको, इधर आइए। कहू ना की कहै छी? कह रहे हैं ये कब तक, ये कहते हैं ना कहावत में कि मरते वक्त में घी पिलाने के वाली बात, सुनिए इसको बचना मुश्किल है। इसका बेटा को फोन कर दीजिए। हाँ डॉक्टर साहब अब आहे हाथ में इनकर जान है, हम तो अहाँ देखिए बचा लियो कोहुना कऽ। हम तो पानी ना चढ़ाएंगे, दवाई ना देंगे, जब तक अन्न पानी खाएगी नहीं, दाना जब तक खाएगी नहीं तो शरीर में जान कहाँ से आएगा? जब जान नहीं रहेगा तो शरीर तो मरिए जाएगा ना। सही बात कहै छी, सही बात कहै छी। भी आ रहा है मेरा। अखन तऽ हम ओकरा बेटा के फोन करै छियै फेर से हाँ आ कहै छियै सबटा बात, जेना होते ना आही माय के देख ली उ। हम कहै ठीक है, अगर ऐसा कुछ बात रहेगा ना अच्छा। तो फोन कीजिएगा, चाहे खबर भिजवा दीजिएगा हमको। ठीक है, पर्सन का डॉक्टर फोन आ रहा है, जा रहे हैं देखने के लिए उनको। ठीक है। हाँ ठीक है, आते हैं, लगाइए ना स्टेज पर सुलाइए ना। अरे बउआ ढोरबा की भेल? हमरा बेटा से बात करा दिया। बुझहक हम बेटा से बात करला चाहे छी, ए कनी बोलियो अपन एक बेटा तऽ के अहाँ सुन के ले। पानि चढ़ि रहल यऽ, ऊपर से दुर्गा माई के उपास केने छी आँय, हाँ, आ देखियो तऽ जयंत्री लेने छी, आ तकर बाद यहाँ बेटा पर से मोह माया नहीं जाइए अहाँ के। आँय, हमर बेटा- अहाँके तऽ ध्यान देबाक चाही दुर्गा माई पर से, कने तो हे माता हमरा पार लगाबा, हमरा पार लगाबा, आ से यहाँ बेटा बेटा किलोल केने छी। हमरा बेटा से बात करा दिया ना कनी, कनको केहन केहन लोक सब भऽ गेलै, बोली सुने ला चाहे छी ओकर। मरितो सुनै रहै लए है चाहै तैयो छी। कहै है बेटा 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 बेटा। आँय, बेटा पर से मोह माया नहीं लोक के जाइ छै, से देखक पानि चढ़ि रहल छै आ बेटा बेटा केने छै। रुकि जाओ, फोन लगाबै छी अपना मोबाइल से, हम लगा लगबै छी। हमर बेटा के फोन धरा, हमरा बात करे के या, ढोरबा से बात करे के या, रिंग जाइ है, ढोरबा के उठा बात नहीं रहल करे छै। के या। आँय फोन काटि देलकै। आँय एक बेर और लगबै छियै छड़ा के फोन, हम एक बेर और लगबै छियै। हाँ, रिंग तऽ जा रहल छै। हाँ हेलो हेलो, क्या बोल रहे हैं? अरे ढोरबा, अरे गांव से बाजै छियौ चुना लाल काका। अभी रखिए, अभी हम पार्टी में हैं, पार्टी में। बुझी रे तोहर my बात करतौ, कनी बात कऽ ली ना my से। अरे काका अभी हमारे पास टाइम नहीं है, फ्रेंड के साथ हम पार्टी मना रहे हैं। रे रे पार्टी शादी के छोड़, आ तऽ my के सीरियस हालत खराब छौ, जल्दी से बात कऽ ली कनी, कनी कऽ ली। अरे रखिए, टाइम नहीं है। आइ रोज ते साल भर से तोरा टाइमे नहीं मिले छौ। आइ एक साल से तू my से बात केलही तू, आइ केलही my से बात रे? हेलो हेलो हेलो, बुझा काटि देलकै, काटि देलकै। आद बोलिए बोली सुनि के छोड़ा काटि देलकै। आइ कोनो बात क्लियर केलकै? आइ अब हम की कहिए एकरा, की कहिए? ये यहाँ के तऽ बेटा फोने काटि देलक। आइ की कहै छी हम, कते कहैत कहैत रहि गेलियै जे my से कनी बात कऽ लही, my से बात कऽ लही, आ से देखियौ अहाँके बेटा कहलकै हम पार्टी में है, टाइम नहीं है, बुझियौ। आ फोन काटि देलकै चुटसी। बुझक तुरते बाजै छलै आ तुरते की भऽ गेलै। आइ नस चेक कऽ के देखिए कनी। हे भगवान, एकर तऽ नसो नहि चलि रहल छै, यानी कि चोरापट्टी वाली मरि गेलै। हम लोग सब हो, हम दौड़े जा जा हो, हम चोरापट्टी वाली मरि गेलै हो, हम लोग सब दौड़े जा जा हो, हम दौड़े जा जा हो, हम चोरापट्टी वाली मरि गेलै हो। की भेलै हौ चुना लाल काका? रे बौआ, रे बौआ, रे चोरापट्टी वाली मरि गेलै रे। मरि गेलै? अरे केहन बात कर छ काका? अरे बहुआ रे देखी रे। काकी, ये काकी, काकी, अरे उठू ना। काकी काकी केने छी रे? रे काकी रहतौ तब ने दुनिया में काकी उठ के बजतौ, अब तऽ दुनिया में छौ ने रे। बुझा काका, पूजा पाठ के समय छलै, आब केना पूजा पाठ करते हो लोक सब? हैं, छुटका भऽ गेलै, कोई देखनहार छलै कि नहि हो एकरा? रे के रहते रे? रे एगो बेटो छलै, ओहि बेटा के देखी साल भरि भऽ गेलै नौकरी पर गेला, आ से देखी एको बेर घुमो के नहि एलै। हमर बूढ़ माय की केले है, कन्ना है नहीं है, एको बेर खोजो पूछा। फिर अंतिम संस्कार केना होते एकर हो? रे अंतिम संस्कार एना करना, अखा बेटा के नंबर छौ तोरा आर के पास? से तो है का नंबर, कनी बात कह के कह दी से मैं आब एहि दुनिया में नहीं रहलौ, आबि के देख ले हन मुँहो, कम से कम मुँहो देख ले आबि के। ठीक है काका, बेटा के फोन हम कह दै छियै एकरा बेटा के सवारा बात, आ गांव घर के हम कटियारियो कहने आबै छी अखन। ठीक है, सबके कह दिए कटियारी। चल जल्दी चल, चल फोन लगा के कह देबे सारा बात एकर बेटा के। आ की ललसा लगेने छलै बेचारी, बेटा के नौकरी है, ओकरा बियाह शादी करब, पुतहु आयत घर में सेवा पानी करत, सब सपना पर पानी फिर गेलै बेचारी के। अब कखन एकर बेटा एतै आ कखन एकर अंतिम संस्कार हेतै से नहि जाय। Hello Monali darling, sorry sorry, हम आपसे जो है मुलाकात नहीं कर पाए। हाँ हाँ, अरे विलेज से फोन आ गया ना, इसीलिए एकाएक ही हमको जो है फ्लैट पकड़ना पड़ा। ठीक है, आएंगे तो बात करेंगे आपसे। हाँ, पार्टी में नहीं आ पाएंगे ना, पार्टी में नहीं आ पाएंगे। ठीक है ठीक है, रखिए। ओके ओके, बुझिए। एकाएक ही जो है फोन घर से आ गया आ हमको फ्लैट पकड़ना पड़ा। मोनाली के साथ रहते तो कितना अच्छा रहता का, और वो बेचारी मेरे बगैर जो है खाना भी नहीं खागी और पानी भी नहीं पिएगी। का है कि वो हमसे जो है बेहद प्यार करती है, हमारे सिवा उसके दुनिया में कोई नहीं है ना, इसीलिए हमको बेचारी दिलो जान से चाहती है, इसीलिए फोन किया। इसको पता लग गया होगा जो ढोरबा जी जो है गांव चले गए। अब क्या करेंगे, घर से फोन आ गया तो जाना पड़ेगा। चारा पट्टी वाली है, चारा पट्टी वाली बउआ कहलियो भर गाँव में कह दली ना कटियारी दा। हाँ काका, सबके कह दिलिए। सबके कह देलक ना? काकी के बेटो के कह दिलिए है। फोन केने छल? हाँ केने छलिए, कल के हम आबै छी फ्लाइट से। आबै है? हाँ। अब पूछी कखन हेतै या कखन नहीं, बेचारी के अंतिम संस्कार हेतै कखन हेतै रे? अरे गुस्सा आब की मैं मैं करे छै, आब की मैं मैं करे छै। जब मैं जिंदा चल तब तो एको बेर फोनो से ने पूछली मैं केहन छै तू नहीं छै। साल भर से तू नौकरी पर छै, एक बेर फोनो केली या घुमो केली, मैं हमर बूढ़ में की केना है नहीं है देखिए जाके। आ मरला के बाद मैं की नहीं जा रे रे, कितने निदर्दा बेदर्दा भ गेली तू। जे पढ़ेलका लिखलका आइ तो नौकरी दिल गेलका आ सेकरा तू जाके भूल गेला बाहर में। अरे तोरा एहन बेटा से तो बिन बेटा के रहते रहा काकी। बेचारी नून रोटी खा क आ तोरा एते बड़का मंजिल तक पहुंचल को आ से मैं के तू बिसर गेला। भगवान केहन कसाई भ गेल हमको, कते बड़का गलती। तोरा हमहूँ सब फोन करे छलियौ, कहै छलियौ माय से बतियाली तो कहै छली काका हमरा छुट्टी नहीं है, टाइम नहीं है, फोन रखो, काट दै छलै चुप से। आपस देला से किछ नहीं होता भैया, वापस नहीं चले लेता काकी जिंदा होके। तोरे शोक में बेचारी अपन जान गवा देलकै, जान गवा देलकै। तोरे खातिर नहीं कबला केने छलै से दुर्गा माता हमरा बेटा के नौकरी चाकरी ले जेत तो हम जंत्री हम अपना सीना पर हम रखब। आई देखी बेचारी खेनाइ पिनाइ 9 दिन त्याग देलकै। कते कठोर तपस्या में हमरा खातिर केलकै। कहै नहि छै अब पछताए होत क्या जब चिड़िया चुगै की। अब पछतेला से की हेतौ तोरा, की हेतौ? अब एना कर, जल्दी से अंतिम संस्कार के तैयारी कर, तैयारी कर। देख ले लिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख ले लिए। आई बेचारी नून रोटी खा कर, कर्जा महाजन उठा कर, घर गिरवी रख कर, गहना जेवर बेच कर बेटा के पढ़ेलकै लिखेलकै, नौकरी तक दिया देलकै। आ से बेटा ज्ञान कठोर भऽ गेलै, नौकरी पर जाइते मातर माय के बिसरि गेलै। आइ एना हेबाक चाही, एना किनो नहि हेबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यो, केतबो अहाँ नौकरिया वाला बनि जाओ, लेकिन माय बाप के कखनो बिसरब नहि, कखनो बिसरब नहि। अरे कम से कम माय बाप जब तक जिंदा है तब तक ओकरा देखभाल करियो, सेवा करियो। एना नहि साफे अंठा दियो कतौ जाके। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ढोरबा केलक।